मुस्लिम भगाओ देश बचाओ। जी हाँ, ई नारा भारत में नहीं बल्कि नेपाल में लागि रहल है। नेपाल एक बेर फेर से धुआं धुआं भेल है। पूरा नेपाल आंदोलित है। कतौ कर्फ्यू तऽ कतौ 144 धारा लागल है तऽ कतौ आंदोलन भऽ रहल है। पूरा नेपाल सुलगि रहल है। एकलौता नेपाल के ट्रेन ओहो बंद है आ ओ ट्रेन लाबि कऽ जयनगर यानी भारत के सीमा में खाड़ कऽ देल गेल। आउ हिनका से पूछै छी कि की कारण अहाँ सब एना आंदोलन किया कर रहल छी? अखने तऽ किछे दिन पहिले नेपाल में नया आंदोलन से प्रधानमंत्री बनल है, नया सरकार बनल है, एहि लए अहाँ सब एना कऽ रहल छी? हिंदू राष्ट्र कायम करऽ पड़तै। बालेन प्रधानमंत्री है, सुदन गुरुंग गृह मंत्री है, ओकरा और के गाइन में लाज नहीं हुए है। हाँ, हिंदू राष्ट्र कायम करऽ पड़तै। अहाँ सबके बता दी कि नेपाल हिंदू राष्ट्र पहिले से छेबे छल, जहिया कि राजतंत्र रहे, राजा के शासन रहे। जनरल नॉलेज के विषय रहे कि दुनिया पूरा दुनिया में एकटा हिंदू राष्ट्र अगर कोई है तो नेपाल है। भारत के तो बात बुझबे करै छियै नहीं है। लेकिन जब राजा के शासन आंदोलन के बाद नेपाल में आंदोलन के बाद फिर सत्ता परिवर्तन भेल, लोकतंत्र बहाल भेल, तो संगे संगे धर्मनिरपेक्ष बना देल गेल, हिंदू राष्ट्र समाप्त कऽ देल गेल। दुनिया के नजर में जे जना लागल होय, हम तहिए कहने रहिए कि नेपाल या नेपाल के नागरिक अपने पैर पर अपने से कुल्हेर मारि लेने, जे कि आप देखा रहल है। आब बहुत लोग के छटपटाहट भऽ रहल है, कहि रहल है कि जे हिंदू राष्ट्र कायम करो, हिंदू राष्ट्र कायम करो, आंदोलन कऽ रहल है, विभिन्न प्रकार के तोड़ फोड़ आ और सब कुछ भऽ रहल है। आब ई आंदोलन के शुरुआत केना भेलै, चलू बताबऽ जा। नेपाल के सुनसरी जिला में कामर लऽ कऽ, आब डीजे बजा कऽ कामर लऽ कऽ जाय अपने से बुझते छियै, तऽ डीजे बजा कऽ तेज आवाज में कामर लऽ कऽ अगाड़ी का जल भरे के लेल जाइत रहै, मुस्लिम बस्ती के बीच से गुजरैत रहे, तऽ ओकर विरोध में मुस्लिम समाज सब झंडा लऽ कऽ एकर विरोध केलक। एहिके बाद दुनू तरफ से झगड़ा झंझट शुरू भेलै। झगड़ा झंझट किछु बेसिए तेज भेलै। एहिके बाद पुलिस प्रशासन ओहिठाम एलै, नियंत्रण करऽ के लेल फायरिंग सेहो केलक, जे फायरिंग में एगो नवयुवक के तत्काल मौत भऽ गेलै, एकटा घायल रहै, बाद में ओकरो मौत भऽ गेलै। आब ई सब देख कऽ सोशल मीडिया के माध्यम से ई बात पूरा नेपाल में फैल गेल आ अखन वर्तमान में पूरा नेपाल आंदोलित है। आ शुरुआ में आबि रहल है कि ओहिके बादो अखन तक कएटा घायल आ एक दूटा के मृत्यु और भऽ चुकल है। अभी आंदोलन के देखैत नेपाल के प्रधानमंत्री जनता से ई अपील करिए कि शांति बना कर राखू। हम आम नागरिक, नागरिक समाज, धार्मिक समुदाय, सब आदरणीय अगुवा, सब राजनीतिक दल आ जिम्मेवार संचार के माध्यम सबके धैर्यता आ संयमता अपना के शांति, सद्भाव, भाईचारा आ राष्ट्रीय एकता कायम राखऽ के लेल सरकार के तरफ से हार्दिक अपील कर रहल छी। धन्यवाद। लेकिन देखऽ वाला बात है कि एहि आंदोलन से कोनो निर्णय भऽ पबैया या कोनो निर्णय पर पहुँचैया या हिंदू राष्ट्र के जे मांग है ओ कब तक पहुँचैया। लेकिन की अहाँ सब चाहै छी कि पूरा दुनिया में जे एकलौता नेपाल हिंदू राष्ट्र रहे फेन से कायम होय, या फेन की केना विचार है अपने सब कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।